पटना। जन्माष्टमी पूजा तो बढ़िया से धूमधाम से मना रहे हैं अपने लोग। हाँ, पटना। लेकिन एक इसमें कमी है, ऑर्केस्ट्रा रहता तो बहुत मजा आता। मजा आता। आय। इसीलिए दो दो तीन तीन सौ रुपया तो हम चंदा उसल लिए हैं पहले गांव में। हाँ पार्टनर। पूजा के लिए उस सबटा रुपया चला गया, पूजे में खर्चा हो गया। पार्टनर। अब एको गट्टा रुपया नहीं है से ऑर्केस्ट्रा हम करेंगे। पैसा सब। अरे इतने से कहाँ से पूरेगा? इतने से होगा ऑर्केस्ट्रा? नहीं होगा। बनारस से 11 गो लड़की अनवाएंगे हाँ। और उसको नचाएंगे तो इतना रुपया से थोड़बे होगा? नहीं होगा। भर रहे दारू जब पियेंगे कहाँ से पियेंगे? इसीलिए गांव में चलो, एक हक से दू दू से फिर चंदा काटते हैं आराम चलो। से, और तकर बाद ऑर्केस्ट्रा पूजा करेंगे। हाँ। क्या हम्म। ऑर्केस्ट्रा करेंगे बढ़िया से धूमधाम से, श्री कृष्ण का पूजा होगा, मजा से ठाट से दारू पियेंगे, हा, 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 हा करेंगे। यही करेंगे। आए बुढ़िया, चल पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, चंदा दी। 500 रुपया दियो। पाइ देबे कैलियन आ फेरो एलियन दोहरा दोहरा कऽ मांगे। अरे वो तो चंदा दिया था तो वो तो पूजा में चला गया। हाँ। अब जो, अरे अब जो हम चंदा मांग रहे हैं, इसलिए मांग रहे हैं कि ऑर्केस्ट्रा करेंगे हम सब। हमरा दोकान में नाच पूंजी होगा। हेबे नहीं है, दोहरा दोहरा के खाली चंदे दिए, एक पाई के बिक्री नहीं भेल हन आ खाली चंदा काटे ला अबै छी घड़ी देखिए घड़ी। देखिए हाँ? हम सबसे चंदा लेंगे, गांव में सबसे चंदा लेंगे। ऑर्केस्ट्रा जो होगा ना हाँ। तो आप भी आइएगा देखने के हम लिए। नहीं जाइ छी, हम नहीं दै छी चंदा, हम नहीं दै छी। बनारस से 11 गो लड़की मंगा रहे हैं, 11 गो। हाँ, हमरा नहीं आ दै छी। एकदम डिंग डोंग होगा डांस, एकदम घड़ी टान घड़ी टान। दोकान में पूंजी पगा है ला, घड़ी घड़ी बेरिए। है पैसा दो। नहीं जा, हमरा नहीं है पाई। तो ठीक है, नहीं दीजिएगा ना। कहाँ से देबो? दुकान उठवा देंगे रात में दुकान। हाँ, जा, जा, क्या जा, समझते हैं दुकान? जा। है पार्टनर। हाँ पार्टनर। इसको पुड़िया का दुकान उठा देंगे हम। जा। सिर्फ हाँ। घड़ी घड़ी देखो तो, आय, कोई चंदा देने के नामे नहीं ले रहा है। नहीं, कोई नहीं रखता है। कहाँ से पूरेगा फिर? ऑर्केस्ट्रा कहाँ से होगा? कहाँ से होगा? आ दारू जब पियेंगे कहाँ से पैसा पूरेगा? ई घरवाली का देखो, अरे घरवाली के देखो, अरे घरवाली। कोई छियै? कोई है घरवाली? बुझी कोई हेबे नहीं है लगता है हाँ, घर कोई में। बुझाता। हैं? इसीलिए नहीं खोला है कोई। खैर आगे चलिए, आगे चलिए। ओ फुचका। अरे नहीं है फुचका, फुचका रहता तो खोलता ना। हाँ। चलो आगे देखते हैं। हाँ, पार्टनर। ओ घरवाली साहब देखो, घरवाली यहीं पे बैठा है। यहाँ पे बैठा है। ए बड़की भौजी, कहलो चंदा दियो ना, चंदा दियो ना जल्दी से। चंदा तो देबे केली, फिर दोबारा चंदा लेबे ला। अरे वो चंदा तो चला गया पूजा में ना। हाँ। श्री कृष्ण जी का जो इतना देखते हैं बाजा जो बज रहा है, हाँ। बढ़िया से कर रहा है धूमधाम से। एक कमी है, ऑर्केस्ट्रा नहीं है, इसीलिए मायूस हो गया है सब छोरा। कहा है ऑर्केस्ट्रा करिए, ऑर्केस्ट्रा करिए, इसीलिए पैसा कम गया है। अब तो तो पैसा ऑर्केस्ट्रा के नहीं है। लिए पैसा दीजिए। अभी तो पैसा नहीं है, तो दे देली चंदा, तब कहाँ से पैसा दू? है तो नहीं करेंगे हम सब ऑर्केस्ट्रा। अब अहाँ से अपना संग से लगा कर ऑर्केस्ट्रा करियो। अरे आप भी आइएगा, भाइयों के कहिएगा आने के लिए, ऑर्केस्ट्रा देखेगा। आए, बढ़िया से धूमधाम से लड़की बनारस से मंगवाते हैं, धूमधाम से ऑर्केस्ट्रा होगा, हाँ। देखिएगा आप लोग। ठीक है, पाई हो तो देव जा। मुझे तो नहीं दीजिएगा। नहीं है अभी आप। चलिए चलिए आगे देखते हैं। देखो कोई नाम ही नहीं ले रहा है कोई देने के। कोई चलिए स्वामी। आई काट काट दिया है, मुँह पर छोड़ दिया है। हा हा हा, वो फंस गया पार्टनर। लगता नहीं है कि इस बार ऑर्केस्ट्रा होगा कि नहीं होगा, कोनो गुंजाइश नहीं चल रहा है। पंडित जी यो, यो पंडित यो जी। भैया, ए खोलो खोलो। हाँ हम चुनालाल चिन्हिए ना। कहलहुँ कि अपना चौक पर जे जन्माष्टमी पूजा कर रहल छियै, उएह के चंदा लै लए अयलहुँ हन। ओहि दिन तऽ 100 रुपया तऽ देनही छलियौ, भऽ गेलौ आब। आ देखा देखा देखा, अरे ओ तऽ पूजा पाठ में सबटा रुपया खर्चा भऽ गेलै। सरकार दियौ। आब चाहै छियै ऑर्केस्ट्रा करबै तऽ नहि ओहिके नहि लिए पैसा ऑर्केस्ट्रा में नहि देबो हमार। जा। नहि नहि, ओ सब अपन तू आर जान, ओ सब हमरा नहि भागै छियौ। भगवान के नाम पर देने छियौ 100 रुपया दियौ। बुझियौ। भऽ हे, गेलौ। हे, हे, नहि नहि नहि, दू दू सए के दियौ ने। नहि नहि नहि, आब अरे नहि। भरि गाँव घुमलियै, कोई नहीं नहीं। हो, नहीं हो। बुझा। ऑर्केस्ट्रा के नाम पर नहीं देबो। पार्टनर। क्या करे पार्टनर, क्या करे? ऑर्केस्ट्रा के नाम पर कोई देबे नहीं करता है हाँ, पैसा। पार्टनर। हाँ? अब चलिए बिचला टोल में देखते हैं। भाजी भाजी। हाँ। कालू की चंदा दियो तो। 500 रुपया दे, 500। दियो दियो। ई की कहै छै? चंदा तऽ लए गेल छलियै मांगि कऽ। अरे चंदा जे मांगि के लऽ गेल छलहुँ ओ तऽ पूजा में सबटा रुपैआ खर्चा भऽ गेलै, बुझलियै? छौड़ा सबके विचार भेलै कि ऑर्केस्ट्रा हेबाक चाही। हँ। तऽ ऑर्केस्ट्रा के लिए रुपैआ कम भऽ गेल, ताहि दुआरे एलियै हम गाँवमे चंदा मांगैके लेल, बुझलहुँ? तऽ चंदा दैतियै तऽ नीक रहितै। दियौ दियौ दियौ, ऑर्केस्ट्रा करबै तऽ चंदाके जरूरी है पैसाके। 500 रुपया। हाँ हाँ। यौ अहाँ सब तऽ हद करै छी। अब एक बेर चंदा दियाइ छै कि बार बार एबै चंदा लै ला? कहै छै जे भगवान के खुशी से जे दिया आदमी उ राखि लिया, एते अड़ा के नहि लिया। आब अहाँ एखन जे कहै छियै 500 रुपया दिया, तऽ जकरा जे नहि रहतै उ कतऽ से देत, ई बताउ तऽ अहाँ। अरे तो हम कोनो अपना घर ले मांगते हैं? हाँ तो। हैं? घर में खाएंगे? तो घर में नहीं। अरे बनारस से लड़की 11 गो आएगी भौजी, ओहो। तो ओकरा जो हम नचाएंगे तो पैसा फ्रीए में मिलेगा। वो नच देगा फ्रीए में, पैसा देंगे तब ना नाचेगा। कहै छै ने जे मतलब भगवान के जे भगवान के पूजा करबै तऽ ओहिमे अहाँ छौरी नचेबै, आ ओ भी छौरी अहाँ ओते दूर से लेबै। आ कहै छै अगर अहाँके करहेके यऽ तऽ अहाँ खुशी से जागरण करू, शिव चर्चा घर घर होइ छै, महादेव के कते सुंदर सुंदर शिव चर्चा शिष्या बहिन सब करै छथिन, से शिव चर्चा करू, एहि छौरी नचेबै। घर जा, घर जा। सुनि कऽ बात दिमाग करै छी। पागल हो रहल। जागरण करबै तऽ एकोटा लोको गाँव के जेतै ओतऽ बैसै लए? एकोटा लोक उठतै? हाँ? आ जखन जे ऑर्केस्ट्रा के नाम सुनै है कि गाँव गाँव के लोग सब जुट जाइ है। हाँ, आ कराम कराम तऽ एकदम होइत जकरा रहै। जे रहतै तहन ने देत अहाँके, आ जकरा जे नहि रहतै तऽ खून बेच कऽ दऽ देत, घर घरारी बेच कऽ दऽ देत। दीजिएगा कि नहीं दीजिएगा, पहले ये बताइए। नहीं दे, ई तऽ जबरदस्ती के बात भऽ गेलै। ई तऽ लागै छै जे गुंडागर्दी सब जे छै आ पिस्तौल भिरा दै छै कि नहीं हम ई लेके जाए। है, गुंडागर्दी, हम गुंडागर्दी करने आए हैं? हमरा तो वही अरे है। हमारा टीम के नाम है मार धाक कटम कुटा धांसू हाँ, महाकाल ग्रुप। तऽ मतलब जेहने टीम के नाम या ओहने ड्रामा कर रहलियै ने तऽ आज पैसा दिअ चुपचाप। अरे पैसा दीजिए चुपचाप। लागै छै जेनाकि एकरा जमीन पर बसल छियै, एकर किछु धार नहि छै, कर्जा तहिना बोल रहल है, बाजे आसान से केना। है तो नहीं दीजिएगा? पैसा से। नहीं दीजिएगा? नहीं देंगे, जाइए। काहे नहीं? ठीक है, रखिए रखिए, आपको सिया से हम बतिया लेंगे। ए, सिया से बतिया लेंगे, हम फरिया लेंगे। हाँ जाइए जाइए। जाते हैं। जितना रहेगा उतना ही ना देगा। आप रहिएगा 10 लाख देने के तो गरीब आदमी कहाँ से दे हैं? है तो पूजा पाठ में आप नहीं दीजिएगा? पूजा पाठ है तो पूजा पाठ में कोई छै जे जे भगवान के नाम पर दी तो ऊ आदमी जे छै उनका चरण में दऽ दी आ पूजा पाठ नीक से करी। आ ई पूजा के नाम पर अहाँ कहबै कि नहीं हमरा 50 रुपया के जगह ने हमरा 500 रुपया चाही, आ छौरी के आनि कऽ नचबाबी आ गाँव में ड्रामा करबाबी, ई कतऽ के रूल छै यौ? कतऽ के रूल छै ई? है पार्टनर। हाँ पार्टनर। मौगी में हर से बात नहीं करना है। अरे मर्दा मर्दी जो बात होगा से हो, ई मौगी में हर वाला बात नहीं तो कभी भी सक्सेस नहीं होता है मौगी। कहै ने छै दऽ देबै पंसैया भजा पंसैया लै ला आयल। श्यामाने बसो वृंदावन में, मेरी उम्र बीत गई गोकुल में। भौजी छी? भौजी ऐ। ए भौजी। हाँ बउआ बाजू ना यौ, की बात छियै? अथी दियौ तऽ पैसा। कथी दियौ तऽ? कहलहुँ चंदा दियो ना। चंदा दियौ ना, 500 रुपया। आइयो। झूना लाल। 500 रुपया लिख दियौ। झूना लाल। ए 500 रुपया कथी के? 500 रुपया लिख लियै यौ? की छियै धर्मशाला? आँय, 500 रुपया लिख लियौ। हाँ झूना लाल 500 रुपया। हाँ। 500 रुपया दिए तो भौजी। अहाँ 1000 लिख लियौ, एहिसँ हमरा बहस नहीं है। अच्छा लाओ 500 रुपया, बुझलियै? अरे भौजी चंदा जल्दी से दियो, हमरा सबके समय नहीं है कन। ओने राधे कृष्ण के से पूजा भ रहल है कन धूमधाम से, एकदम डीजे बज रहल है, गनगना रहल है बाजा सब। आँय, अहाँ सब तऽ कभी कोनो एगो नाटक खड़ा कऽ देलहुँ। आबै छी अपना काम में लागल रहै छी, हमरा सबके एको बेर पुछबो नहि करै छी की बात है नहीं है केना की हेतै। आँय, एको बेर घुमिओ के गेल अहाँके सएह चौक पर से देखै छै कतऽ जन्माष्टमी पूजा भऽ रहल है नहि भऽ रहल है, केना की करै है छाड़ा सब नहि करै है। अहाँ सब छेबे छै पैसा, घर वाला की देखे लगे जेतै? उहा रोजगार छोड़ के घर में बैठते तो ओकरा पेट भरतै? आई कहियो त। अच्छा ई सब बात खैर होइत रहतै बादो में। कहलहुँ 500 दियौ रुपया, 511 कहली। हां। 511। 500 रुपया नहीं देब, किया कि 20 गो रुपया ले लू जे 20 बाकी रुपया से नहीं हो। जा। 500 रुपया दियो। 20 रुपया में कथी हेतै ये? ले तऽ। आँय, 20 रुपया 20 रुपया में 11 गो छौड़ी के चाहो तक नहीं हेतै तऽ हम कतऽ से हम पुरेबै रोबै? वएह तऽ। बनारस से जे ऑर्केस्ट्रा जे, मंगबै छियै 11 गो छौड़ी के बनारस से कतऽ से हम पुरेबै ओकरा? आइयो हमरा सबके भरोसे 11 गो छौरी के ऑर्केस्ट्रा में नचबै भाई। हाँ। आँय, कि अपना बला दर पर आने आने के बला दर पर ऑर्केस्ट्रा नचबै। है तो गौवा का पूजा है ना, आँय, सब गौवा मिल के चंदा देते हैं तब ना हम पूजा करते हैं। आँय, आ छोरा सब का प्लान बना है। तो लिया नहीं तो हम नहीं देब। 20 गो से क्या होगा? 20 रुपया के अभी कुछ नहीं होते। बात करै छी अहाँ सब। कथी छियै हराम के रुपया जे अहाँ सब पर लुटा दू? कुछ के बा रुपया 500 डाउन हमरा दियो। हमरा नहीं है 500 रुपया। देखियौ 500 रुपया अहाँ देबै तऽ ऑर्केस्ट्रा एबे करतै, बुझलियै? लिख दियो। हाँ, ऑर्केस्ट्रा आएगा। ऑर्केस्ट्रा आएगा। हाँ। ऑर्केस्ट्रा में 11 गो छौरी एकदम स्टेज पर नाचेगा आज आराम से। हाँ, हाँ। फाट फाट से, और ओकरा साथे हम सब जो नाचेंगे और रील वीडियो बनाएंगे तो मजा मजा आ जाएगा। हाँ, क्या अथी या स्पीक इंग्लिश? हाँ, जल्दी सन भौजी निकालू निकालू। जाओ, हमर घर वाला घर पर नहीं है आ जादे हमरा साथ जिद नहीं करू। आ दोसा बस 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 चौकी पर बस, जब तक दत्तो नहीं तब तक चला। हैया ये कौन चीज छै? चौकी पर बैठ के उठू तो। हाँ। हाय पैसा पे दियो पर पैसा। कथी छियै? नहीं देब पाइ। के हम अखन तऽ अपन घर वाला के हाय तऽ नहीं देबै तऽ नहीं दियो, फोन, जाओ जकरा फोन करे के तकरा करू। कर दियो। हम तो बैसल रहब। हेलो। हेलो। हाँ काली कतऽ छियै अहाँ? अखन हम छियै कामे करै छियै। काम करै छियै ना? हाँ। काम छोड़ के जल्दी आओ घर पर। ई चूना लाल आ एगो छौड़ा कोन दुना से घर में घुस के चंदा मांगैया आ हमरा से पाइ मांगे। हमरा पाइ रहतै तब ने देबै यौ। 30 रुपया दऽ दियौ, 30 रुपया। हम 30 रुपया की हम 10 गो रुपया नहीं देबै, अहाँ जल्दी आओ घर पर। से की भेल से? हमरा से झगड़ा करे दुनू। झगड़ा करिए? हाँ। ओकरा एते हिम्मत भऽ गेलै से झगड़ा करतै? आ चौकी पर ठाढ़ से बैठ गेलै बुझियौ तऽ, अकेला घर में है और लेडीज रहते तो ओकरा कोनो लाज शरम नहीं होइए? तऽ केना के चौकी पर बैठ गेलै है? कम से कम मारि पीट के भागैत बात। आब भजकाबै, जल्दी आओ अहाँ जल्दी। ठीक छै, मारि रहल छी। आबैया हमर घर वाला तब अहाँ सबके बताए। आबै दिया ठाढ़ से बैठ गेलियै जेना बुझाय की धर्म की भेलियै? की भेलियै? मौगी में आबै दीजिए। अहाँ तऽ कुछो हाय, कथी छी? की भेल बे? ओ भैया घुस के अंदर कर देती रे। ज्यादा संस्कार छौ तोरा, कमिटी बनै छी। हाय, बेसी बजे नहीं। बेसी नहीं हमारे बजै। टीम का कते कमिटी टीम के नहीं चिनते हैं यार। कते चिन्है के तू? कमिटी के कमिटी टीम के नहीं चिनते हैं। एहन है कमिटी के गैर की बुझै छियै? गाँव आपको भी फाड़ देंगे। बात करता है। कमिटी। अरे चंदा मांगने आए हैं तो चंदा काहे नहीं दीजिएगा? कथी का चंदा? काहे नहीं दीजिएगा? कथी का चंदा? अरे भैर का घूमे है ऐसे ही बात बोला है सब। चंदा दिए है नहीं दिए से बात नहीं। अरे जो चंदा दिए थे वो चंदा तो खर्चा हो गया ना। कथी? तो खर्चा हो गया तब जाओ। खर्चा हम देले छियै। पैसा दीजिए 500 रुपया। अरे घट रहा है, ऑर्केस्ट्रा मंगाएंगे तो पैसा घट रहा है, तो इसीलिए ना हम चंदा मांगे। हम उन सब नहीं मानते आज के। आप जाइएगा खुद ले एंजॉय लेने के लिए, भर के बीच हम नहीं भरेंगे। तो पूरा गौवा नहीं एंजॉय लेगा। कथी गौवा बोला है? हमने कमिटी बोलना से होता है। से तो छोरा सा बोला है सब। छोरा से नहीं होता, छोरा भरे सौ एको गो न गौवा देगा। काहे नहीं? ये ना नहीं काहे देगा? ये ना काहे नहीं दीजिएगा आप? काहे और नहीं के? बहुत जिम्मेदारी दे देगा। जिम्मेदारी देखो घर से बाहर देख लिए, बेसी लबर लबर नहीं करिए। आप लबर लबर नहीं करिए, जाके घर में घुस के बेसी नहीं अधिकार। तो क्या फंसा देगा? नहीं पार्टनर समझा दे। ये क्या समझाएगा? समझाएगा? है ये तो तकर भाई बाद साहब टांग उठा रहे हैं। मारवा हम आई के खाए रे तो छोड़ ले रे। फाड़ देंगे सीधे। उठा के बजा से पहले, उठा के बजा रहा हूं। बैठे। खोल में घुस के पिटक दे। अंदर दे। हाय की बुझै छियै? हे देखै छी? है के रे बुझैया? अहाँके तमीज रखै छी? की बुझै छियै? देखबही तू। हाय श्याम का समझा लीजिए, श्याम का समझा लीजिए। कमेटी आदमी सब मुंह लगा रहा है। अपना साथी के समझाओ ना, जकरा के तमीज रखै छी। जा जा जा। की बुझै छियै? हाय हाय छोड़। गेले फाड़ि देलियौ तऽ तोरा तऽ फेर की बुझै छी? की बचे पंथा? छोड़ काट दो बात तोरो। छोड़, कोई बात निकल घर। छोड़, कोई पैसा नहीं दे रहे ना। हाँ, नहीं दे। बहुत महंगा पड़ेगा ये बात। आपको महंगा बहुत महंगा। कथी दिखा महंगा? देंगे हम। फाड़ि देबै तऽ फेर कटिला कहेगा बोलता है। आप आइएगा, जहाँ जाइएगा। आइए आप। एबे करेगा। आइए, जहाँ पे पूजा होता है वहाँ पे तकर बाद दिखा देबो। 10 को छोड़ा मिल के सोझे जब्बा कर देंगे। 10 को कि हम एक साथ जमा कर देबै। हमरा 10 गो ले दिखा देते हैं। चलो ना कमिटी आदमी सबके बजा के आनते हैं। बाप रे तकर बाप। बाद बताते हैं। एहन ने देखलू कमिटी बनैया। चल पार्टनर, चल चल। चल पार्टनर। एहिमे हुनकर सबके गलती नहि छै। हाँ। एहिमे सारा सारी अपना सबके गलती छै। सही बात है। कोनो गलत नहि कहलकै। ओ सब गलत नहि कहलखिन। आँय। अरे जोर जबरदस्ती चंदा उसल्ला से चंदा दै वाला आदमी सब नहि छौ। हाँ। आँय। केकरो श्रद्धा हेतै तऽ एकावनो गो कोइ रुपैआ दै है। 500 केकरो- देतै, 10 20 रुपया देतै कोइ। हाँ, जकरा जते जुड़े है ओते दै है। हाँ। आ जोर जबरदस्ती कऽ कऽ लेबही चंदा तऽ किनो देतौ? कोइ नहि देत। आँय, मारे के नहि भगा देतौ? हाँ। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब। सब्सक्राइबर बाबू, अपने सबके कहै छी, अहूँ सब सुनि लिअ। अरे जोर जबरदस्ती कतहु चंदा मांगे लए नहि जइयौ। अरे जकरा जे जुड़तै, जे सकारता हेतै से देत अहाँके चंदा। अरे ककरो सकारता हेतै तऽ 51 गो रुपैआ दऽ सकैए, ककरो हेतै तऽ 101 रुपैआ दऽ सकैए, ककरो मन हेतै तऽ 1000 दऽ सकैए। आँय, जकरा जते क्षमता रहतै ओते देत अहाँ सबके। देतै। आँय, एना जे जोर जबरदस्ती मारे मांगे लए जेबै तऽ एनामे देत, मारिके नहि भगा देत? आ ओनाहितो भगवानके जते हृदय आओर श्रद्धासँ पूजा पाठ करबै ओते बढ़िआँ रहत, ओते भगवानो खुश रहत। आ डीजे बजेला से, लाउड स्पीकर टांगला से, आलर झालर टांगला से या ऑर्केस्ट्रा केला से भगवान खुश नहि भऽ जेथुन, खुश नहि भऽ जेथुन। अरे भगवान तऽ चाहै छथुन जते भक्ति भावसँ, जते श्रद्धासँ अहाँ पूजा पाठ करबै ओते भगवान खुश रहथुन। ताहि दुआरे जेहन गलती हमसब करै छलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। जोर जबरदस्ती ककरोसँ चंदा नहि मांगबै।